एगो सिलौट देल छलै आ लोढ़ी देल छलै आ तहन हुनका सिलौटके तरमे गर्दन दऽ कऽ कटल छै। तऽ पागल आदमी एतेक होशियार रहतै जे प्लान बना कऽ अपन गर्दनके सिलौट तरमे राखि कऽ लोढ़ीसँ चूरतै तहन गर्दन कटतै। ई दुआरि पर गेलहुँ तऽ ओ लाश देख कऽ हमरा मोन विचलित भऽ गेल, ओहिठामसँ वापस आबि गेलहुँ। लगभग कते दूरीसँ अहाँ जे छै से ओ लाशके तखन देखने हेबै? लगभग 7-8 फीट दूरीसँ। 7-8 फीट दूरीसँ। की की सब ओहिठमा देखलियै अहाँ लगभग? हम देखलियै लाशके उल्टा सिर एना कऽ पड़ल, घर किछु अन्हारो जकाँ छलै हन, किया तऽ हम इजोतमे से गेल छलियै, आ ई गर्दन पूरा जे छै से हलालल छलै हन शुद्ध कऽ, पिछला भाग एना कऽ लागल आ ई पूर्ण रूपे ई भाग जे छै से कटल। अहाँ जय मिथिला स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। एखन हमसब उपस्थित छी दरभंगा जिला के बेनीपुर प्रखंड अंतर्गत बाथो गांव में, जहिठमा पिछला 2 दिन पहिने अर्थात 27 तारीख के जे दिना मकरमपुर में धूजा पड़ै छै तै दिना एकटा जे छै से दिल के दहला दैवला घटना भेलैए। दरअसल एकटा बाथो गांव में एकटा व्यक्ति छलखिन या जिनकर नाम छलनि या चौधरी रामकृपाल राय, हुनकर कचिया हाँसूसँ गला काटि कऽ हत्या कऽ देल जाइ छै। हालाँकि गाँवमे जखन एलहुँ या तऽ आदमी सब सङ्गे जे बात केलहुँ या ऑफ कैमरामे, तऽ किछु आदमी कहला जे अपनेसँ गर्दन काटि लेलखिन, किछु आदमी कहला जे नहि हुनका केओ मारि देलकनि यऽ। एहि प्रकारके बात सामने एलै। तऽ एहि चीजके हम जे छै से पता लगबैत लगबैत जाहिठमा चिता जलि रहल छै ताहि जगह पर मे एखन आयल छी। हम सहयोगीके कहबनि सामने देखाबैके कोशिश करता जे बगलमे चिता जरि रहल छै और एहिठमा ओ अंतिम संस्कारमे जे आदमी सब आयल छथिन हिनका सब सङ्गे हमसब सेहो बातचीत करब, चूँकि ग्रामीण छथिन। और एहि बगलमे जे छै से या हुनकर रामकृपाल जीके स्वर्गीय राम, आब स्वर्गीय कहियनि, स्वर्गीय रामकृपाल जीके पुत्र सेहो छथिन, जे काल्हि खुना घटना ई घटना भेलाके बाद जे छै से ग्रामीण सब हिनका जखन सूचना देलखिन यऽ तखन ई गाँव एलखिन या काल्हि साँझमे ई गाँव उतरलखिन यऽ दिल्लीसँ। दिल्लीमे रहै छलखिन या सबगोटा पहिले। और हमसब किछु ग्रामीण सब सङ्गे बातचीत करै छी, चूँकि ग्रामीण सबके किछु होइ छै तऽ पहिने ग्रामीणके समाजके पता चलै छै, तकरा बाद जे बाहर रहनाहर छै तकरा जे एतऽसँ फोन गेल ताहि हिसाबसँ हुनका जानकारी होइ छै। तऽ हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करै छी। जी की नाम यऽ अहाँके? हमर नाम अइ अभयनाथ राय। की ई जे घटना भेलै ताहिके बारेमे की अहाँके जानकारी भेटल? घटना जे भेलै हँ ताहिके बारेमे तऽ आइ हम एलियै हँ जरबैके लेल आ लोकसँ सुनलियै हँ, लेकिन ई आदमी जे हिनका पागल कहै छै केओ, से हमसब कहियो नहि हिनका पागल देखलियै हँ, नहि पागल छलखिन। ई केहन सुन्दर घुमै फिरै खाइ पियै छथिन, सब किछु छथिन। ई सिमरिया गंगा स्नान गेल रहथिन जाहि दिन घटना भेलै ताहिसँ एक दिन पहिले ओ एलखिन हँ। हिनकर बेटी जमाय रहै छनि, सिनुआरके छियनि, हुनका सङ्गे गेलखिन, फेर ओतऽसँ एलखिन हँ आ हुनका गाँव नहि जाकऽ ई फेर दरभंगासँ अपन बस पकड़ि कऽ कि टेम्पू पकड़ि कऽ कि जेना गाँव एलखिन हँ। हमसब तऽ एकाएक सुनलियै। ताहिके बाद पागल आदमी जे केओ होइ छै से अपन गर्दन अपने काटि कऽ नहि मरै छै। नहि, ओ सब असम्भव छै, केओ भी अपने अपन गर्दन नहि काटि पाबै छै। होइ तऽ आब जाँच जहन हेतै तखने पता चलतै, जहन CBI जाँच करतै तऽ। किया तऽ नहि हुनकर बेटा छनि, नहि पुतोहु छनि, नहि पत्नी छनि, नहि पोता पोती छनि, सब दिल्लीमे छनि अकेला। बेटा सब कतेक दिनसँ गाँवमे नहि छथिन? ओ सब सब दिन बाहरे रहै छथिन। गाँवमे अहाँ सब रहै छियै तऽ एहन प्रकारके कोनो आपसमे जमीनी विवाद या किछु भी किनको सङ्गे हुनका हुनका जे छै से झगड़ा? जे किनकासँ जमीनी विवाद छै कि नहि छै, लेकिन ओहो तऽ आइसँ 20-25 दिन पहिले दिल्लीसँ अपनो अयला हँ। अच्छा, ओ बेटा लगसँ अपने जे छै से रामकृपाल जी दिल्लीसँ एबे केलखिन यऽ? हँ, एतऽ अयला भेलनि हँ 1 महीनासँ, अपन 1.5 महीनासँ अपन ओ एतऽ छथि आ घुमै फिरै छथि। हमसब तऽ हरदम देखै छियनि, बाध जाइ छथि, घुमै छथि फिरै छथि, खाना बनबै छथि, खाइ छथि। पागलके बात तक हमसब तऽ कहियो नहि देखलियनि हँ, सुनलियनि हँ। अपनेसँ जो गर्दन कटथिन आ जेना लोकसब कहि रहल छै हुनका घरके अगल बगलके जे देखलकनि जे ओ पागल छलखिन हँ, लेकिन पागलके कोनो लक्षण हमसब हुनकामे नहि देखने छलियै। मतलब लोक सब जे छै से ई मरलाके हुनका मरलाके बाद एहि चीजके हल्ला उठेलखिन या जो पागल छथिन छलै गर्दन काटि लेलकै, लेकिन हमसब एकरा कखनो नहि सपोर्ट करै छियै आ नहि कहियो मानै छियै जे ओ पागल छलखिन। सुनि रहल छियै जे एहि प्रकारके बात भेलैए बाथो गाँवमे, जे हत्या जहन भऽ गेलै हँ तकरा बाद गाँवमे छै से अफवाह उड़ल छै जे ओ अपने पागल छलखिन और अपन गर्दन अपनेसँ काटि लेलखिन। हुनका गर्दनके तरमे सुनै जे छियै, देखै लए हम नहि गेल छलियै, लेकिन सुनै जे छियै जे गर्दनके तरमे एगो सिलौट देल छलै आ लोढ़ी देल छलै, आ तहन हुनका सिलौटके तरमे गर्दन दऽ कऽ कटल छै। तऽ पागल आदमी एतेक होशियार रहतै जे प्लान बना कऽ अपन गर्दनके सिलौट तरमे राखि कऽ लोढ़ीसँ चूरतै तहन गर्दन कटतै, ई कखनो सम्भव नहि छै, कखनो सम्भव नहि छै। अच्छा, एगो चीज आओर हमरा सबके पता चलल हँ जे गर्दन कतौ काटल गेलै आओर लाशके कतौ आनल गेलै, की ई बात सही छै? ई अहाँ सबके की पता चलल हँ? हमरा पता चलल से हम तऽ ओहिठाम छलहुँ नहि, हम छलहुँ नायरवानमे। नायरवानसँ घरपर अयलहुँ हन अहाँके 4:30 बजे लमसम, तऽ हिनका घरक सामनेमे देखलियनि जे 10-20 टा महिलाके भीड़। तहन हम ओहिठाम गेलहुँ तऽ पता चलल जे एना एना घटना भेलनि। तहन हम सीधा हुनका घरमे ढुकलहुँ। घरमे नहि ढुकि कऽ दुआरिपर गेलहुँ तऽ ओ लाश देखि कऽ हमरा मोन विचलित भऽ गेल, ओहिठामसँ वापस आबि गेलहुँ। लगभग कते दूरीसँ अहाँ जे छै से ओ लाशके तखन देखने हेबै? लगभग 7-8 फीट दूरीसँ। 7-8 फीट दूरीसँ। की की सब ओहिठमा देखलियै अहाँ लगभग? हम देखलियै लाशके उल्टा सिर एना कऽ पड़ल, घर किछु अन्हारो जकाँ छलै हन, किया तऽ हम इजोतमे से गेल छलियै, आ ई गर्दन पूरा जे छै से हलालल छलै हन शुद्ध कऽ, पिछला भाग एना कऽ लागल आ ई पूर्ण रूपे ई भाग जे छै से कटल। अहाँ ओते नजदीकसँ मानि लिअ देखलियै हन तऽ एगो चीज गौर केने हेबै, जेनाकि अहाँके गाँवमे एखन हल्ला उठल छै जे ओ आदमी अपनेसँ गर्दन करथिन काटि लेलखिन या पागल छलखिन अपनेसँ गर्दन काटि लेलखिन या, तऽ एहिठमा हुनकर बेटा सब सेहो छथिन आओर जे समाजके आदमी छै लगभग ओ सही बात बाजै छथिन। चूँकि भऽ सकै छै हम बेटासँ अगर झगड़ा भेल होइ तऽ बेटा आइ नहि बजथिन, एहनो बात भऽ सकै छै, लेकिन अहाँ सबके एहि चीजके जानकारी हैत जे बेटा सबसँ कोनो बातके लऽ कऽ लड़ाइ झगड़ा सब किछु भी एहन प्रकारके बात नहि। नहि नहि नहि, हुनकर लड़का विभीषण छथिन, सामनेमे नहि देखै छियै, एहन भइए नहि सकै छै। ई बेचारे विभीषण छथि बापके सेवक, आ कमा खटा कऽ माय बापके सेहो दुरुस्त रखलनि, घरो बनेलनि, सबटा ई हिनकर अथी छियनि, बुझलियै ने। समाजो सबसँ कोनो जमीन अथीके लऽ कऽ जे छै से एखन मतलब 2, 4, 5, 10 दिनमे जे छै से झगड़ा झाँटी नहि भेलैए? हमरा समक्षमे नहि, हमरा देखऽसँ नहि। आओर जे ओहिसँ विशेष जानकारी लिए तऽ हुनका बालकसँ लऽ सकै छियै, वा आरो समाज छथि। हम तकर बादमे सीधा हुनकर भाइ साहेब, हुनका घरमे किनको नहि देखलियनि, हुनकर भाइ साहेब दूर सिंगराही टोल पर छलखिन, हुनका बजा कऽ आनि कऽ हम सुपुर्द कऽ देलियनि जे अहाँके घरमे एहन एहन घटना भेल हन। तदुपरांत हम ओहिठामसँ साइड भऽ गेलहुँ। सुनि रहल छियै ग्रामीण सब जे एहिठमा समाजके आदमी सब जे अंतिम संस्कारमे आयल छथि, ई एकटा चाचाजी छथि जे कहलथि यऽ जे हमरो आश्चर्य लागि रहल यऽ जे लोकसब जहन कहि रहल छथिन जे रामकृपाल जी पागल छथिन तऽ हमरा सुनिकऽ आश्चर्य लागैए। चूँकि काल्हिसँ ई हल्ला भेलै हँ जे पागल, काल्हिसँ पहिने तऽ कहबे केलथि यऽ जे पतो नहि चलल हँ जे पागल घुमबै छथिन। रोज देखै छियनि हुनका, अपने खाना बना कऽ खाइ छलखिन, बाध वन घुमबै छलखिन, सबठाम बैसै छलखिन, कहियो ओ पागल नहि छलखिन। अच्छा, पुलिस प्रशासन सबके सूचना जे पड़लै तऽ ओ सब कते कालके बाद एलखिन? लगभग अगला दिन भने, अगला दिन भने एलखिन, यानी काल्हि खुना ओ सब आयल छलखिन। हाँ, लाशके पोस्टमार्टम सब भऽ गेलै। हाँ, तऽ आबि कऽ तकर बाद लऽ जाकऽ अपन पोस्टमार्टम वएह करबेलखिन हन। सुनि लेलियै या देखिए रहल छियै जे एहिठामका की माहौल छै। आओर हमसब हुनकर चूँकि विशेष जानकारी तऽ हुनकर जे लड़का छथि वएह हमरा सबके दऽ सकता, हिनका सङ्गे हमसब बातचीत करी। की नाम अइ अहाँके? हमर भगवान जी राय भेल। सबसँ पहिने एहि घटनाके जानकारी अहाँके के देलथि? इस घटना घर के बगल में आदमी था, वो फोन मैथिली में कहियो ना, मैथिलियो में कहियो, नहीं कोनो मैथिली फोन केलके, कहलके चाचा ये घर के गया था, बाबा ख़त्म भ गेल। तब मैं अपना कंपनी में ड्यूटी कर रहा था और ड्यूटी में छलिए और ओतऽ से हमर बहिनो बजा के बाबा पापा के तबियत खराब यऽ, घर आउ। तखन ओ घर बात भेलै, हम कहलकै ठीक हम आबै छी। अच्छा, एहन मानि लिअ चूँकि एहिठमा जे ई हत्या भेलैए, हमसब तऽ हत्येटा मानबै, एकरा जे छै से आत्महत्या हम कखनो मानबे नहि करबै। चूँकि कोनो भी आदमी चाहे ओ निछंछ पागल किएक नहि होइ, जेना एखन गाँवमे अहाँके गाँवमे एहि चीजके हल्ला भेल छै जे अहाँके पिताजी दऽ जे ओ पागल छलखिन या अपन गर्दन अपने काटि देलखिन, एहि चीजके हम तऽ कखनो नहि मानबै, चाहे जेना भी भऽ जाय, जे अपन गर्दन केओ अपने नहि काटि सकैए। तऽ ई बात जे छै से नहि मानबै। तऽ एहिमे हम अहाँसँ ई पूछै छी जे अहाँ सबसँ कोनो एहि बीचमे छै से हिनका बात विवाद किछु भी एहन बात? कुछ नहीं बात विवाद। मैं दिल्ली ले 7 महीना लेकर रहा हूँ वहाँ पे, और उसका ऑपरेशन करवाया हूँ हाइड्रोसिंग के। हाइड्रोसिंग ऑपरेशन करवा के फिर मैं बोला हूँ उनको 2 महीना बीता, बोले 2 महीना रुक जाओ, मैं फिर मैं अपना साथ में जाऊँगा। नहीं मैं जाऊँगा तो जाऊँगा। और ओ मतलब ओ जिद कऽ कऽ जे छै से गाँव एलखिन। गाँवमे कोनो कोनो प्रकारके जे छै से किनको संगे जमीनी विवाद सब कोनो झगड़ा तगड़ा ना, कोई झगड़ा फगड़ा नहीं है। वो अपना बचिया गेलखिन डॉक्टर सब देखबे, कोई झगड़ा तगड़ा नहीं है किसी से, नहीं मेरे किसी पर शक है। तहन जे छै से मानि लिअ ई केना जेना अहीं सब कहि रहल छी जे केओ गोटा मारि देलखिन तऽ किनका पर मे आखिर किछु तऽ बात भेलै तऽ तखने केओ गोटा एथिन मारैके लेल। हमें पर तो किसी पर शक नहीं है, हम किसी पर शक नहीं है, पता नहीं क्या हुआ तो भगवान जाने। अब सोच देख रहल छियै जे ई आदमी कहि रहलखिन या हमरा किनको पर मे शक नहीं है। जखने ई बात कहथिन तऽ पुलिस जे छै से अपन जाँचके सेहो बंद कऽ देतै एहि पर मे। लेकिन सोचैके बात छै जे जाहि घरमे अकेला आदमी छलखिन या गाँव समाजोके आदमी कहलथि या बेटो कहलथि या नहि किनको संगे हुनका झगड़ा छै, नहि जमीनी कोनो विवाद छै आ नहि अच्छा हुनका संगे जहन एखन बात केलहुँ या कनि एकटा चीज आओर बात करै छी जे गर्दन जे कटल रहै छै तऽ केओ आदमी अगर अपनेसँ गर्दन कटतै तऽ गर्दन गला परमे जे छै से हाँसू होइ या कोनो भी औजार होइ ओ तिरछा चलतै। जेनाकि मानि लिअ हम अपना गर्दन परमे कोनो भी औजारके लगेबै तऽ ओ एहि पोजिशनमे तिरछा चलतै, लेकिन सामनेसँ अगर केओ औजार लगेतै तऽ ओ फेर सीधा भऽ जेतै, ओ सीधा लगतै। तऽ अहाँ जहन देखने रहियै तऽ अहाँके केहन बुझायल छलै जे ओ गर्दन परमे जो कटके निशान छलै ओ सीधा छलै कि तिरछा? सीधा छलै, सीधा छलै, पूरा सीधा छलैया। आ दोसर बात छै, दोसर बात छै जे ओ काटि लेलकै तऽ माथा तरमे सिलौट लऽ कऽ आ एकदम सीधा ओ लम्बा पैरसँ लऽ कऽ मूड़ी तक एकदम सीधा छै। ई तऽ बड्ड असम्भव छै, मारि देलाके बाद ओकरा कटलकै हन गर्दन। यानी पहिले हुनका जेना भी चाहे गला दाबि कऽ होइ या जेना भी कऽ कऽ पहिले मारि देने हेतनि, तकरा बाद जे छै से तकर बाद ओकरा से सुता कऽ आ तहन काटि देलकै हन आ तकर बाद छोड़ि देलकै, चलि गेल। 15-20 दिन पहिले हमरा तऽ देखबे तोरे ने लगा। आ एहि बातके जे छै से मानि लिअ अहाँके गौआँ सब हिनका पागल घोषित कऽ कऽ मानि लिअ पागल कहि कऽ एहि मामलाके दबा रहलखिन यऽ। बस बिल्कुल बिल्कुल ई सब नहि दबा, जे ओतऽ रहै छै से सब कहै छै जे पागल छै। हमसब तऽ नहि बुझै छियै पागल छै, हमसब तऽ कहियो नहि पागल देखलियै। हमरा सबके तऽ हरदम संगे रहै छै। अहाँ खेत पथार सब एहिठाम से कहियो नहि हुनका देखलियनि जे पागल छथिन, आ नहि कहियो नर्वस छथिन, नहि ककरो गरियलखिन हेँ। पागल गाड़ी अबै छै, उल्टा चलै छै, किछु पागल पागल आदमी मानि लिअ गाड़ि पड़लक, कखनो राति होइ कि दिन होइ, कखनो घूम बौआइ लए निकलि गेला, ककरो गाड़ि पढ़ऽ लगला, ककरो झगड़ा करऽ लगला। अपन एला खेत, अपन खाना बनेला, खेलला, अपना घरमे रहला। हम तऽ इएह देखै छियै हमसब। और तऽ हुनका पागलके कोनो लक्षण नहि देखने रहियै। यानी पागलके कोनो हुनकामे लक्षण नहि, लक्षण नहि। पागल हुनका घरके घरक अगल बगल जे लोक छनि से कहै छनि जे पागल छलै, आ हमसब तऽ नहि कहियो पागल देखलियै हँ। पागल छलैहे ने। आब सोचि सकै छियै जे एहि प्रकारके घटना भऽ गेलै हन आ तकरा बावजूद जे छै से हाँ, हालाँकि काल्हि खुना पुलिस जे छै से आबि कऽ ओहि लाशके लऽ जाकऽ पोस्टमार्टम कयल गेलैए। बाँकी पोस्टमार्टमके की रिपोर्ट छै हमसब प्रयास करब जे छै से पुलिस प्रशासन संगे सेहो बातचीत करैके जे आखिर पुलिसके जे छै से कई प्रकारके शक भेलैए, ओ पोस्टमार्टममे की रिजल्ट निकलैए, प्रयास करब ओहो चीज अहाँ सबके देखबैके। लेकिन सोचैके बात छै ने जे एकटा आदमी अकेला अपना घरमे छलखिन या हुनका गर्दन तरमे सिलौट लोढ़ी राखल छै, गला काटि कऽ जे छै से हुनकर हाँसू जे छै से हाथमे देल गेल छै। अगर एहि परमे फॉरेंसिकके टीम आनि कऽ आओर फिंगरप्रिंट ओहि औजार परका फिंगरप्रिंट ओ सिलौट लोढ़ी जे छै अथी कयल, जखने घरमे घुसल हेतै तऽ गेट खोलल गेल हेतै तऽ ओहि चीजके फिंगरप्रिंटसँ एहिसँ तऽ तुरन्त पता लागि सकै छै जे आखिर जे छै से मानि लिअ ई घटनाके ई आत्महत्या कयल गेलै हन कि हत्या कयल गेलै, ई तऽ तुरन्त पता लागि सकै छै। हमसब इएह आग्रह करब पुलिस प्रशासनसँ जे निष्पक्षतापूर्वक एहि चीजके जाँच कयल जाय और जे भी केओ दोषी हेता हुनका सख्तसँ सख्त सजा देबाक चाही, ताकि एहि प्रकारके घटनाके फेरसँ केओ गोटा अंजाम दैके लेल सोचऽसँ पहिने हुनकर रूह काँपि जाय। एहो सोचैके बात छै। अच्छा, हुनकर उम्र लगभग कते हेतनि? 70 साल के लगभग। 70 साल। सोचियो, 70 साल के आदमी अपन गर्दन अपने करथिन, ई असंभव। अहाँके ई कतौसँ संभव बुझा रहल यऽ अहाँके? अपना से ओते गर्दन कटले नहि हेतै ककरो। 70 साल के आदमी कचिया हाँसूसँ अपन गर्दन के काटि लेथिन, ई मानै वाला बात नहि बुझा रहल यऽ। स्वस्थ आदमी कतौ कने घूमैत नहि, फिर अपन खेत जाइत, अपना खेत से अपना घर पर जाइत, बनाबैत खाइत रहैत। जे 3 दिन पहिले, अच्छा कहबे केलथि, 3 दिन पहिले 4 दिन पहिले ओ सिमरिया नहा के एलथि, सिमरिया स्नान कऽ के एलथि, और से आदमी के संगे एहि प्रकार के घटना भेलैया। चाहब जे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ लिअ और हम प्रशासन से सेहो आग्रह करब जे एहि चीज के निष्पक्षता पूर्वक जांच करी और ओहि जांच के की रिपोर्ट छै से पब्लिश करी, और पब्लिश केला के बाद जे छै से जे भी दोषी हेता, चाहे जे भी केओ गोटा दोषी हेता, चूँकि एखन तक घरमे केओ गोटा नहि छलखिन, पूरा शांति माहौल छलैया और ओहि शांतिमे जे छै से ओहि दिना मकरमपुरमे धूजा पड़ै छै, जाहिठमा दूर दूरसँ लोकसब जे छै से ओहि धूजाके देखै लए आबै छथिन। तऽ एहू गाँवसँ लगभग आदमी ओहि जगह परमे गेल छलखिन यऽ आ तखन ई घटना भेलैया। और आनन फाननमे जे छै से हिनका माननीय रामकृपाल जीके, स्वर्गीय रामकृपाल जीके पागल समाज के आदमी सब पागल पागल कहि के कहि रहलखिन या जे पागल छलखिन या, अपन गर्दन अपने से काटि लेलखिन या। हुनकर जे लग में रहे वाला छन से सब कहै छन जे पागल छलै। हाँ, वएह भेलै गाँव समाज पड़ोस, वएह चीज भेलै जे हुनका लग में जे छथिन। हमसब तऽ कहियो, हमरो घर तऽ ओहि टोल पर, केओ कखनो नहि देखलियै जे ओ पागल छथिन। एहि प्रकार के घटना भेलैया। हमसब इएह चाहब जे पुलिस प्रशासन से आग्रह इएह करब जे निष्पक्षता पूर्वक एहि चीज के जांच करी और जे केओ गोटा दोषी हेता हुनका जे छै से सख्त से सख्त सजा दिए। सब पागल नहि छथिन, कहियो ने पागल छलखिन नहि छथिन।